कऽ रहल छी। सबसँ पहिले तऽ हम अपन नाम कहब। हमर नाम छै पलक प्रिया आओर हम एतऽसँ एतऽ पर 8 सालसँ हम यहाँपर जुड़ल छी। ई हमरा लेल पहिला बार ई अवसर भेटलक हमरा। ई हमरा अनुभव जे अहाँ पुछलियै ने, शब्द जे होइ छै ने इन्सानके पास, ओ हमरा पास खतम भऽ गेल छै। एतेक खुशी छै। ओतऽ फेर ट्रेनिंग होतै बहुत किछुके। आब के केकर ट्रेनिंग होतै, से हमरो नहि पता। ट्रेनिंग होतै, ओतऽ पे एक महीना रहब अपन टीमके साथ। सबसे बड़ी बात तऽ ई छै कि हमर सबके गार्जियन कहलक कि हँ, तुम लोग जाओ। बहुतके गार्जियन होइ छै कि बेटी छै, एतेक दिन लए बाहर जाय देबै? एना थोड़ी ने होइ छै। लेकिन हमर सबके जे टीमके गार्जियन, जे सबके पेरेंट्स, ओ सबके आगे बढ़ेलकै। कहलकै, "नहीं, तुम लोग जाओ, तुम लोग करो।" सबके परमिशन भेटलक। सबके नहि भेटै छै ई सब परमिशन। सबसँ पहिले तऽ घरके लोग कहै छै कि लोग क्या कहेंगे। हमर सबके गार्जियन ई नहि सोचलक कि लोग क्या कहेंगे। गार्जियन ई सोचलक कि बेटी को आगे बढ़ाना है। तो मतलब कि लड़की ठान ले तो कुछ भी कर सकती है। जैसे आज हम लोग दिल्ली जा रहे हैं, सॉरी, मैथिली में भी। हाँ, बोलते रहो, बोलते रहो। जैसे हम सब आइ दिल्ली जा रहल छियै, सामने ट्रेन छै, तो हमरा से पूछब चाहे केकरो से पूछब, सब बहुत खुश है अंदर से कि ऐसा पहली बार मतलब अवसर भेटल छै और दिल्ली जायके छै। सब ही नहीं है, सब पूरा कम पड़ रहल छै बोलने। खुशी के कारण एक स्माइल आ रहल छै चेहरा पे और बोलने भी नहीं हो पा रहा है कि क्या ही बोले हम। हमर नाम पूर्णिमा कुमारी भेलै। फीलके तऽ जवाबसँ बयान नहि भऽ रहल छै कि मतलब बहुत नीक फील भऽ रहल छै हमरा सबके कि आज हमर सबके एते दिनके मेहनत रङ्ग लेलै। हमसब एते मतलब कि अच्छा स्टेज पे जाके परफॉर्म करबै, से हमरा सबके बहुत नीक लगि रहल छै अन्दरसँ। बहुत ज्यादा हमसब प्रसन्न छियै कि आइ दिल्ली लए निकलबै, ओतऽ दिन मतलब कि ओतऽ पर रहबै, फेर ओकर बाद मतलब कि जे एते प्रोसेस होतै, बहुत अच्छा लग रहल छै। ओहि झाँकीके जरिए दुनिया देखै छै, ओहिमे अहाँसभ हिस्सा लेबऽ जा रहल छी आओर मधुबनीके अहाँसभ बेटी छी, तऽ ई तऽ बड़ा गौरवके क्षण छै। की कहऽ चाहै छी एहिपर? हमरा सबके तऽ बड्ड नीक लागि रहल है आओर जे हमरा सबके अखन मौका मिलल है कि दिल्ली जाकऽ परफॉर्मेंस करै लए, तऽ ई तऽ एकदम शब्दहीन छै। ई बहुत नीक लागि रहल छै। बहुत बड़ा मौका छै हमरा सब लेल कि अपन मैथिलीके, मिथिलाञ्चलके गर्व महसूस कराउ। आओर हमसब जा रहल छी तऽ खूब मेहनतसँ ओतऽ अपन नीक परफॉर्मेंस देबे करब। केना ई पता चलल जे 26 जनवरीके दिन हमरा सबके सेलेक्ट कयल गेल है ओतऽ झाँकीमे अपन परफॉर्मेंस करैके लेल? ई तऽ सरके मैसेज आयल रहै कि ओतऽ आबै लए अहाँके पहिले वीडियोज भेजऽ पड़त, ओहिके बाद फेर सिलेक्शन हैत, तब अहाँके बजायल जायत ओतऽ। तऽ ई तऽ काफी लम्बा प्रोसेस छै। तऽ ई सबटा भेल तऽ हुनका सबके नीक लगल छै, ताहि दुआरे हमरा सबके मौका मिलल। तऽ फेर अभी हमसब जा रहल छी। पहिलुक बेर ई सम्भव भऽ सकलै जे मधुबनी, खास करके मिथिलाञ्चलके जे छै से ई सौभाग्य प्राप्त भेलै जे राष्ट्रीय पर्व जे होइ छै, ओहिमे जे झाँकी निकलै छै दिल्लीमे, ओहिमे झिझियाके शामिल कयल गेलै हँ, ओहिमे अहाँके टीमके शामिल कयल गेलै हँ। तऽ ई केहन अनुभवके बात छै आओर कहिया अपने सब निकलबै एहि टूर पर? बहुत नीक अनुभव भऽ रहल छै आ ई अनुभव जे आइ नीक भऽ रहल छै, ओहिमे अहूँ सबके बहुत योगदान छै। खासकर हमर समाजके जे लोग छथि, मिथिलाके लोग छथि, जे एकरा लोकप्रिय बनाबैमे एते मदद केलक, इतना सोशल मीडिया से लेके, परफॉर्मेंस से लेके, जगह जगह टीमके बुलाबै से लेके हर तरहके प्रयास केलक, जे वजह छै कि आइ जे छै जे झिझिया इतना लोकप्रिय भेलक कि आइ झिझिया जे छै जे ओना तऽ परेड हुआँ पे बहुत वर्षसँ भऽ रहल छै, लेकिन बिहारके टीम भी वहाँ पे शामिल भऽ रहल छै। ई हमरो सब लए प्राउडके बात छै कि मिथिला अपन झिझिया, जे झिझिया जे अपन मिथिलाके छै, ओकरा लऽ के हमसब हुआँ जा रहल छी। एक एक्साइटमेंट बहुत ज्यादा छै। आइ हमसब साँझमे निकलि रहल छी। आइ भऽ गेल 31 दिसम्बर। 1 जनवरीके हमसब पहुँचब आ 2 जनवरीसँ हमर सबके प्रशिक्षण वहाँ पे जेना जे वहाँ प्रोसेस होतै, है ने? आब की प्रोसेस है, अभी तऽ हमरा नहि। एक्साइटमेंटके पार्ट छै, वहाँ जायके बाद पता चलत। एक चीज अहाँसँ जानऽ चाहब जे चूँकि झिझिया एकटा कला छियै, खास कऽ के मैथिली मिथिलाञ्चलमे ई कला छियै, बच्चामे ई चीजके तराशनाइ एकटा कठिन कार्य छै। ई कतेक मुश्किल कार्य अहाँके बुझायल जे बच्चामे झिझियाके कला उतारनाइ, खास करके जे आब विलुप्त भऽ रहल छै, ओकरा उतारनाइ कतेक कठिन काज छै? तऽ एकरा लेल ई चीज, ई जे कठिन काज छै, एकरा आसान बनाबैमे अइसन बच्चा सबके अभिभावक आ खास करि हमर जे पहिल टीम छै, जे झिझियाके लऽ कऽ शुरुआत भेल, आइ सब बच्चा कोइ ने कोइ एगो वकील छै, एगो इंजीनियर छै, एगो सब ओ इंजीनियर छै, वकील छै, कोइ डॉक्टर छै, कोइ गवर्नमेंट जॉबमे छै। सब बच्चा आ हुनकर माता पिता जे स्पेशली ई चीजके समझलखिन कि झिझिया जे विक्रांत जे हमरा कहि रहल है कि झिझियाके लऽ के हमसब अलगसँ तैयारी करै लए चाहै छी आ ओकरा लऽ के जगह जगह परफॉर्मेंस करै लए चाहै छी आ झिझियाके लऽ के हम मतलब अपन जे चूँकि डांससँ जुड़ल छी तऽ अपन जे कला छै मिथिलाके लोक नृत्य, तऽ ओकरा लऽ के अन्दरसँ बहुत एक ड्रीम जैसन आयल कि किया नहि डांडिया गरबाके तरह अपनो झिझियाके ओ हाइट मिले, है ना। हमहूँ किया नहि झिझियाके लऽ के बॉम्बे तक जाउ, किया नहि झिझिया बॉलीवुडमे आबै, झिझियाके भी लोकप्रियता किया नहि मिले, डांडियाके किया मिलल छै, गरबाके किया मिलल छै। हर स्टेटके डांसके अपन अलग क्रेज छै, तऽ ओकरा पीछे कारण की छै? तऽ अपन प्रयास मात्रमे लागल छली, गार्जियन सबके सहयोग भेट रहल छै। आ खासकर आब जे छै से सोशल मीडियाके जरिए आ प्लस बहुत सारा मिथिलाके लोग जे झिझिया से आब जुड़ि गेलक हँ, यहाँ चाहे बाहर कतहु रहै छै, झिझियाके जरूर करै छै। तऽ कोइ ने कोइ एक लोक नृत्य जे छै से ओकर पहचान बनि जाइ छै। तऽ जेना लिट्टी चोखा पहचान बनल छै बिहारके, ओनाहिते मिथिलाके झिझिया जे छै से लोक नृत्यके रूपमे झिझियाके लऽ कऽ एकर अपन पहचान बनि रहल छै आ बहुत आगाँ तक बढ़लक हँ। आओर एक अलग एक्साइटमेंट छै अपन। मुश्किल तऽ छलक हँ, लेकिन गार्जियन सब मिलके आओर सब लोग मिलके, बच्चा सब मिलके एकरा बहुत आसान बना देलक। सबसे ज़्यादा मुश्किल तऽ दशहराके दसों दिन जे हम विभिन्न जगह पे मंच पे दशहराके पूजामे झिझिया करे जाइ छी बच्चा सबके लऽ के, 12 बजे रातिके, 1 बजे रातिके लौटै छी, ओहूमे गार्जियन सब बढ़ि चढ़िके हिस्सा लै छै। आओर चूँकि जे एक्साइटमेंट हमरा अन्दर छै अपन झिझियाके लऽ के, कहीं ना कहीं थोड़ा सा जरूर उनका अन्दर होतै, तभिए अपन बच्चाके आगाँ भेजै छथिन। आ झिझियाके राति राति भर, नवमीके दिन तऽ हमसब माता जानकीके मन्दिरमे राति भर 3 बजे तक झिझिया करलियै। तो एकर मकसद इहे छै कि अपन झिझियाके भी अपन पहिले समाज जाने, धीरे धीरे बाहरके लोग जाने आ समाज एकरा ओहि नजरसँ देखे, ओकरा ओ रिस्पेक्ट मिले, ओकरा ओ जगह मिले आ झिझिया फेर डांडिया गरबा की तरह एकदम नाम कमाए। जे लोग बम्बई बॉलीवुडमे छै, कहीं ना कहीं झिझियाके ओहन तरहसँ प्लान करे ताकि झिझिया, अरे कहियो जेना ऐश्वर्या राय जेना कथी गरबा करेलकै है ना, झिझियो कभी ना कभी कोई ना कोई जब एक्ट्रेस जे एस्टेब्लिश छै जब करतै तऽ आओर लोकप्रियता भेटतै। तऽ इहे एगो प्रयास छै अपन झिझियाके लऽ के आ लगल छी, करि रहल छी। आ आइ जे हमसब ई मुश्किलसँ जे आइ एक जगह पे पहुँचली हँ, तऽ तनि अन्दरसँ अच्छा फील भऽ रहल अइ बहुत।